जाइत लाबैत ग की जे पहिल ना फाना ना की जे पहिलुकवा हां बसा आय बड़ा कर हम बसा पड़ते पर कर हम बसे वाला छियो चेपा कर कथी जे पहिलुकवा मचार देबो हाथ तोरा जार फस अरे कत जेबे पैदा रे ए कत जेबे तू एली ओहे चढ़ ले तोरा सबके नहीं अपना जीवी नहीं लोग के जियत भी नहीं कुछ खेबी नहीं खा देबी तोरा कथी ले कानै छै रे की भेलै रे ठीके देखै छौ माय गे एक रति सुतिए रहलै धिया की भए पुता गेलै? के की भए गेल समय एलै ए, से यहाँ नहि देखै चुपचाप छियै? जा कऽ ओतऽ नहि चौकी पर जा कऽ पढ़बै सुति छियै। रहू। चुपचाप कह दै छै अहाँके अंगना मे मुँह समेट कऽ रहू ने तऽ नीक वाला बात नहि बेजा वाला बात भए और जायत गाम नमस्कार हम राम खेलान जब तक चैनल के सब्सक्राइब नहीं करबै तब तक यहाँ के नया वीडियो देखे ले नहीं मिलते ताहि दुआरे हम प्रणाम कए के कहै छी सब्सक्राइब तऽ अनिवार्य में कए देबै की भेलै रे कथी के हल्ला छै अ तोरी मना तो तोरा की कह भेलौ? सौ चीज छै कि ऊँची देखी तऽ उ बेचारी ओतऽ छै रे अनकर बेटी के कथी ले देह डाहै छी तोरा के दुनू टा ओकरा रहत देबही कि नहि रहत देबही की गे तोरा से बाद में तोरा के रहत देबही कि फेर फोन करबै समझी के पठा दियौ तोरा के हमरा हे ला ले गे पठा दी गे ना के माछ बेचै छी गे दू दू टा कुत्ता में एकटा कुत्ता सकतै कुछो हम नहीं कहलिए समधी के नाम कथी ले ले कुछो अखनी कहू गेलै दुआर पर हमरा से गारि पर दुनू की गोरा। की सकतै उ कहियो अखनी कहलियै ना बाप रे घर वाला के देह नहीं डाहू से हम कह दै छी सकतै उ एकोटा कुछो नहीं कहै छै तोहर के दुनू ससुर आ पुतोह मिल के बीच बीच में ससुर के हमर ससुर के नहीं ला चुप रह तू चुप रह अखनी चुप चुप रह केहन कखन तक एकटा गार में पड़तै नहीं सब तऽ सही ले सबक रे सबक सब है। हां की की के एको नहि कहै बचि छै? सकतै के तो एकटा बात सही ले में हमरा कहिया सही सही बाबू ले के कहिए एक रत्ती लेटे से रे आ कोनो बात नहि छै जो बच्चा पानि नहि के बुढ़वा। अथी करतै आ अखनी से अंगना में भ्याम हो भेलै तऽ देखा दै छियै हम तोरो के हम फलकैया खड़ा खींच के ना दै छै गे कथी ले खींचबै पुतहु खींच देतै हे गे कतबो समझाबै छै तू अपन चालि के ने बिसरै छी गे केना बुढ़बा आबै छै तऽ ओकरे दिसन कहि न हँ गे ओकरे दिस कहै छियै हँ आ तैयो ने बुढ़बा सहै छै हमने ओ सहै अपने छै बुढ़बा सुधरि जेतै तू मानै छी ने कनियो गे पुतोह मानै छी कि नहि मानै छी मानै छियै ने कान फुसकी कर लियो कान फुसकी सुनै छियै ए तऽ हम की कहै छियौ काल बंडरा रहल ये कपार पर बाबू के अखनी फोन हे कर तेरी माँ हम कहाँ कुछो कहै छियौ बाबू के बीच में कथी लए लाबै छी से तऽ बाबू के नहि लाबे तऽ ककरा लाबे उएह धए धए फाट जेतौ ई खा लेतौ दू अमानी कहि अखनी तऽ वएह गप न कहै छै पुतोह मानै छै कि नहि मानै छै कथी लए बाबू बीच में बाबू बाबू कतऽ नहि। से एलै? ए नीको गप कहबी ने पीर पिटा सारा गज सब करबो माय गे चारि दिन चिन्हबो में नहि चारि सीखै छी। चारि राति में अपने एकरा नजर खुश ए आय हो काल्हि हतो साउस तऽ तोरे न रहतौ घर वाला हम ही न रहबो चुप लबरा हाँ? लबर पानी ल या ना ये केना पूरै छी या ना ये करबी ओना लबर लबर ओना छमर छमर खन ओए हाड़ी मुँह खन ओए हाड़ी मुँह ए देखै बाप छी बाप क्या? जते हल्ला कर छी बाप सीढ़ियो छियो तऽ छियै ना पियन रहै छै ओहि स्कूल में रहल हे छोड़ ना दे हमर ओकर बाप बाप का पियोन नाम कथी नहीं लेने में आगे हमर बाप पियोन कथी गे म्या। रहती जाके छै बाबू अकरे बेटा रहते पियोन सर्वेंट अकरे बेटा नौकर चाकर हेगे। हमर बाप पियोन छियै कते उकटा पैची करबी म्या अगे दे धर हर घाम छूटैया अगे पकड़ ए ससुरा बुढ़वा बसते के। तऽ बाप के हमर बाप तऽ लोक पियोन पियोन में राखै छै बाप हमर के बाप नाम के तोरा रहतै पियोन आबै मे। छौ किया जवान पर किया नहि एतै से हम किया नहि तोरा एतै की करै छियौ हाँ? तोरा तऽ आगू पाछू करैत करैत हमर टांग देखी चप्पल देखी हे देखी एक भगा भए गेलै हे देखी तैयो आगू पाछू करैत तैयो करैत एखन एक भगे ने भेल लूल लागल नहि ने भेल यै अखन लूल आ लागल तबो है तऽ बीच बाकी में चलाबै छै बाबू नहीं नहीं देखो बेर बच्चा काने छै चिलका एको बेर काने ला तऽ नहि कान छै तऽ अपन लाल बुबू के छोड़ बेटा दे। की करियो असगर चौकी पर छोड़ि दिया बाबू गो नहि कान हर दमाना के उघना रहै छै। बाबू। जे नहि कान से नहि के रे? काने ने कोरा का बौआ के लेबिन कोरा खा हाँ ले ले कोरा का लेकिन हल्ला नहीं करेंगे ना बाबू कहै छै ओतऽ हम नहि लेबै जाइत गई छोड़ा के तऽ घमुरिया से सड़ा देलकै घर से नहि बाहर करै छै एको ए दिन। दसो दिन मांगबी तऽ देतौ उ आ बुढ़वा के नाम कहलकै सब भैंस बेच कऽ सुतल छी रे एको दिन छोट छै ने अखनी ताहि दुआरे जाबै छै बुढ़वा लग दए आबी ए नीक से रह माय झगड़ा नहि कर बुढ़वा अखनी पक पकायल छै कोरा के दै छै तोरा कहियो कि नहि कहियो न आ चारि दिना भेलो नहि दै छै कोरा के जिंदगी में देबो नहि करबै ये देबो नहि करबै छाम साउस के कोरा के नहि हम देबी अपना बेटा के छाम नहि करब ससुर के कोरा में नहि देबी हमरा कोरा में नहि ससुर देबी कोरा में ससुर जखनी मांगते तखनी देबै जखनी मांगते बच्चा के तखनी देबै आ साउस के ना नहि नहि देबै एकरा चमबहादुर नीक की की गे तब कहै छी केना करबै एकरा हैं हमरा दिशा नहि ताकते से कहि देली तू हमरा दिस नहि ताकबी बाघ जकाँ जे ए गुरै गुरै तू वहाँ कथी लए घुर घुर के घुर घुर के करै छी? हमरा ताक जमाना ताके छौ दवा आँखि दिस। हमर माय के कोरा का के नहीं देबी ना तऽ निकल एहिठिना से चल जो हमरा चिलका हमरा लग चलि गेल छै जो तोहर काम नहीं छै आँय? जो अहाँ तऽ चिलका चल गेल तऽ बुझ हम डरि गेलियै हाँ, डरि चुपचाप गेलियै। अखनी फोन कए दियौ बुढ़वा के एते अपन लए के चलि जेतै बलबू हमर बेटा छियै हमरा लग छै बाप कसर गढ़ी कहिया हम ए नहीं देह कथी लए तानै छी पटकिए देबो हैत एखनी राखल हैत हमरा बेटा हमरा बेगर हमर बेटा एक क्षण नहि रहै छै राखो ने सब जाओ ना बड़का डिब्बा वाला हॉर्लिक्स के दूध लाबि के नहीं पियलियै जिंदगी में हमर बेटा उ मुंह में लेतै पैसा छै तऽ कोन कमी कोन छै मेडिकल में भेटै छै मुना मेडिकल में गा हाँ। हॉर्लिक्स के डिब्बा वाला दूध लाबि के पिया के रखि इएह देबै दू बेटा महीना के बच्चा अखने हॉर्लिक्स पीता या लैक्टोजीन खेतै सिखबै ले एलैया चल जो नहीं कोनो तऽ हमरा छै बा हँ ला ने हमर बच्चा के चलि जाइ छियै जो ना निकल के जो ना बच्चा नहीं भेटतो या दोसर जनजाति के कहतियै ने तऽ गेल रही फाइन कखन निकल जेती किया नहि छौ अंगना छोड़ल किया नहि जाइ छौ बेसी बुझै छियै अहाँ फटर फटर करै छै हमरा लखनी तऽ जो न निकल के की क्या लै छौ ए देखी कान दे छोड़ छोड़ा कान छै ला न छोड़ा के नहि देबो तू बैग ले अपन जो कथी ले नहि देबी ला मैं गे अगे देखी गे देखी गे बदमाश के अगे देखी गे फिर तऽ अगे छोड़ा के पकड़ त मैं गे छोड़ा के पकड़ तकरा दू चार पटकन दै छै अगर मन अस्थिर त छोड़ा के नहीं पड़े तू हट हमरा बेटा के नहीं छुबी तू तू हमरा बेटा के नहीं छुबी डली के तो छोड़ा के छोड़ देबो ना हटा छोड़ा के केस दे अगे अगे एकरा पकड़ त एकरा त मन कहीं अरे बच्चा छै रे ए देखी हे देखी हे देखी रे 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 हे देखी मार देलके बाल घरे रे थोड़ा रे तोरा देख कहलियो जब सामने में तू देख दही ना दही ना हटा ना सामने केस कर ले उखाड़े छो केस कर ले उखाड़े छो सामने में अखन मार देबी तोरा के धिया पुता दही ना खून क्या दे मार देबी रे दही ना मार देबी तोरा दही ना खून क्या मार मार देखी मार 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 देबी मार देबी मार देबी मार देबी तू अगे देख लिया मार देबी तू एक रतिया में सब बाहर बड़ी नीक लागे छो गे बड़ी नीक अगे कंगल भी अगे बड़ी नीक एक लागे रतिया छो में सब अगे बाहर ए खाले बुढ़वा उ दुइया गोरा रहते रहते अगे से मारी भए गेली का अगे अपना से पकड़ लोग हाथ उठेल के अपना से फिर गेली मारे ला अगे अपना से फिर गेली मारे ला एको दे बदे छै अगे अगली कुछो कहलिए देखली केस उखाड़ लेलकै टीक उखाड़ सब लेलकै केस उखाड़ छै एकोटा केस छै कपार में एको दे बदे छै तखन समझ ले तखन जा तोरा के मार कहियो देखी मार के खा मार के खा दी। अगे बा चलो आगे चलो तो नहीं साइड ले रहबो हम ये अंगना घर में वो साइड ले साइड ले। हम नहीं रहबो ये अंगना घर में गे मैं चल ना मन अगे नहीं रहबो नहीं केहन तोरो समझा दे छु ए ओकरा तू ओकरा रह देबही दुनू मैं पुत के नहीं किछो रह न कहै छियै हमरा और के तो वो तो अपन चौकी पर बैठल जे तोरा के ओकरा ले जाय छी की? अगो आब लोग अगो ये अपने उ सिंह सिंह के ना अपने पुरे छै गौ गौ आबै छै। उ सिंह सिंह गौ सिंह में माटि सिंह लगे में माटि तोरा के लगन छी दुनू मैं पुत नहीं गौ हमरा को माटि छोड़बै ओकरा। ले जाइ छै उ माटि औंसै छै गौ बाप कोड़ैत रहै छै माटि कोड़ै छै माटि कोड़ै छै ओकरा कोई किछो कहै छै बढ़िया हमरा के देखी गाँठ से पेंट हर हर खसै छै गे दुबरा गेलियै मारि खाइत खाइत गे मारि खाइत खाइत बाप अखनी से नहि ओकरा किछो कहब कहियो ने कहै छै कुछ गौ अखनी से नहि कहबी चाय ताय बना के देबी चाय बना कऽ भात काटि कऽ लगमे पानि आनि कऽ दै छियै चुप चुप तू तू चुप नहीं कह हमरा गौ बाप हमरा नहीं कहियो कोनो बात नहीं कहो कहै छौ चुप न फेर मुंह बंद कर नहीं सुन भैया मुंह बंद कर होटल को में आ गया मुंह बंद कर ना बच्चा छै तू बच्चा के कर नहीं कह सकबै आपको फेर बैठते छी पुरना बाप अगो बाप रे रे तो मने छुबा दे छै गो बाप छुबा नहि दै बुढ़िया छै के कोरा के नहीं दे छै बुढ़िया के कोरा के नहि दै छै तू कोरा के तखनो तने के कने तेल लगा के कपड़ा झूठ बजै छै केना तोरा नीक हेतौ साउस के बुढ़िया के नहीं दे छै कोरा का के गो दह दे कोरा के अखनी दह अरे दे लाइत ना हम ए कहे नहि दै छै कोरा के बाप नहि दै छै कोरा के दै छी अनकर बेटी के तोरो के डेट है छै अखनी केहन के दै छी अहिना ने रहतै नहि दै छै कोरा के हेतै कोना नहि दै छै कोरा के हम केहन गेलियै डबल रोल छै कि केना छै डबल रोल छै तू आबै छै अगर तब दै तुरंत छै बात बदलै छै गो कहाँ की घर में छै कहै छियै तऽ बाबू झपटि गेलै एकटा अनकर बात कह बेटी दो पापा अखने हम बच्चा कोरा हमने दूटा माय बेटा मिल गेल ने बच्चा देखो कुछ एते बारी से हम छोड़ दिया बच्चा के होना बुढ़िया लगन छै तू दोसरे काम कर ए तो हम काम कर हाँ, हम घर जाइ ना छी। पड़े बाप अग्नि केहन समय के देली गेल नहीं बुढ़बा काम कर देबा कैसे मारी अग्नि केहन अगो मैं गे कोन कोन रूप छौ तोरा अग्नि तुरंत तू देली बच्चा के तुरंत आँखि ला मैं गे बच्चा के रखला तखन तऽ बुढ़बा के सामने पापा के सामने हम दए देलियै बच्चा हुनका ओकरा सामने खटबंडी के सामने आ कोरा हम बच्चा के देबै हमरे पूछ के देली बच्चा हमरा के कथी लाबै ला बच्चा के लाबऽ के जाओ जतबी कहै छी ओतबी करू जाओ बच्चा के लाबऽ के जाओ दर्द करा बुढ़वा बड़ी सुनै नीक से नहि दै छी छियै? बच्चा नहि के सुनै छियै? अल्लाह आबै तो कला एकदम काम क्या करता नाम हम बच्चा के लाबू बच्चा के हम राखै छियै म्या गे। तो अंगना घर बाहरे ला पानि लग गे म्या हैं अगर चल बोलो दे दे ओकर बच्चा ओकर बच्चा दे दे हमरे फल है सुनैत रह बाप रे। बुझली ना कहै छी। जो जे मन हेतौ से करिया जाना है कमार बीच में हम नहीं कहत रही अरे सुनो ए, सुनू ना ना अतः आबू ना तो अरे कहू चुपचाप भला आदमी के काम यकरा लड़ाई नहीं हम करा नहीं कह सकबो तो जाओ नहीं कर गो अपने वाला से छै, हम मुंह पर तोरा नहीं जवाब कह न दे सकबो सकै जहिना छै। रहबी जहिना मन होइ छौ तहिना रह बीच में की कर छी तू बचि जाइ छी हमे मारि खाए माय मारि खाए आ? बुढ़वा तर ऊपर नहीं सोचा लगे छै जावा हाँ करे छै धए के सब सोना के एक लोहार के। केना करहल गेलै कहलू ने मुंह बंद करे ला केना करहल चल नहीं करू तोरा गाम में सबटा जनिया सब अपने घर वाला के केस उखाड़ी जाओ अहाँ के गाम में की नियम नियम या से घरे वाली घर वाला घर वाली के मारा मारल जाइ छौ तोरा कहलू ना तोरा बाजू तऽ एक महीना से माय गे देखै छी के कहै छी नहीं बाजू अखनियो ध्यान देबै तब केना करतै चल चाय बना के ला कौन बजे बजे दही- कौन दही बजे ना। चाय नहीं चाय आदि देखो चाय बना के दे गई पी लिहरा कोन ना चाय पत्ती कहै छै ने से चाय पत्ती दए नहीं बना के ला तो केहन गेलियौ से बना के जल्दी कहे चाय ला मतलब थुइर देबै मुंगरा से बना दे छो पी लिह पतिया तो गे गे बाप पतिया छै से दे एके माय केना के तू बूढ़ भेली ओकरा लगी केना के करबै? कहियो तोहर दुख बुझलक कहियो न छूछे तोहर के दुनू परानी छी गे एके हम कतऽ से बरस के आयल छियै बुढ़वा के अपन बेटा के मारे दे गोरती मामर लगे फुटबॉले जोगा दिया लगे ओकरा बेटा मे मत केना ए, फेर बदल लगिया पुतोह प्यारा छै पोता बेटे ने तऽ पता कतऽ से गे पुतोह ओकरा मिश्री भए गेल छै कहलकै शंकर बेटे ने तऽ पता कतऽ से नहि खसुआ नमस्कार प्रणाम कए कऽ कहै छी कल जोड़ि कऽ कहै छी जे अपने सब एक नंबर सीरियलसँ लए कऽ जतऽ तक हमसब बना सकबै ततऽ तक बनेबै अपने सबके देखेबै एक पर एक नीक लगे वाला वीडियो सब सीरियल वाइज सीरियल भाग समेत देखा रहल छै अपने सब जते देखबै तते मजा आयत सीरियल एक लसँ चालू भेल छै तऽ एक लसँ देखैके प्रयास करबै तकर बादे कहानी समझमे एतै एकोटा सीरियलके छोड़ै नहि पड़तै मैथिली शान चैनलके जो नया छियै हमर दर्शक लोकिन सब ओ चैनलके सब्सक्राइब करबै लाइक कमेंट और शेयर और जाय जाइत में बेल आइकन घंटी के दबा देबै पूरा वीडियो देखबे टा करबै कमेंट लिखै लए नहि छोड़बै जी नमस्कार अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर डोलाबी।